एखन हमरा सबके देख रहल छी हमसब ई मंडप के अंदर में छी, यज्ञ मंडप के अंदर में, यज्ञ स्थल पर। और अहाँ देख लियौ आब लगभग में पूर्ण रूप से ई तैयार के कगार पर अछि। और ई कंप्लीट वीडियो अछि, एहि कंप्लीट वीडियो के अंतर्गत अहाँ के A to Z information relating to जे एखन यज्ञ भऽ रहल अछि महायज्ञ लगमा में, श्री लक्ष्मचंडी महायज्ञ एवं अति विष्णु महायज्ञ, ताहि से जुड़ल संपूर्ण जानकारी अछि। देख रहल छी जगह एतऽ सार्वजनिक भंडारा जे 1 मार्च से 16 मार्च पर्यंत चलत। तरह से मिथिलांचल में संस्कृति के केना संरक्षण हेतै से लगमा ब्रह्मचर्य आश्रम एकर मिसाल छियै। एतऽ से दुकान जे छै से मानि केओ केओ दोकान खोलऽ चाहै छथि ओ अपन नाम कते जगह कोन जे दोकान खोल भऽ गेल 200 एतऽ शौचालय के व्यवस्था जस्ट एहि बगल में जे छै से स्नान टाइप के झरना टाइप के लागल रहतै। तऽ चलू आब हमसब चलै छी और अहाँके देखाबै छी पूरा लगमा के हम टूर करवा रहल छी। I hope कि अहाँके वीडियो बढ़िया लागि रहल हैत और पूरा अंतिम तक देखब, एते हम जरूर अहाँ सबसँ आग्रह करब। एतऽ एतै से प्रवेश हेतै, ई जे मेन एंट्री भेलै यज्ञ स्थल के पहुँचै के लेल ई एकर मेन एंट्री गेट भेल। अच्छा नमस्कार, जय हिंद जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और एखन हम छी लगमा में, संग में छथि राकेश रोशन चौधरी जी, हिनका संग और तमाम सारा वीडियो हम स्टैंड विथ मिथिला के माध्यम से अहाँ सबके बीच राखैत रहलहुँ हैं। आइ पुनः चूँकि यज्ञ समीप आबि रहल अछि तैं हम विशेष जानकारी के लेल अहाँ सब फेर से एक बेर जुड़ि रहल छी। तऽ राकेश जी बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। बहुत बहुत धन्यवाद अपने का। अखन हम सब छी आश्रम में, लगमा आश्रम। एक बेर चारू कात देखा दियौन ताकि जे सब लोग देख रहल छथिन हुनका सबके ई आश्रम के परिधि नजर एतनि। तो राकेश जी आश्रम के विषय में हम चाहब 1 से 1.5 मिनट हाँ हमरा के एहि आश्रम के महत्ता अत्यधिक छै। एतऽ आश्रम में ई आश्रम पूर्ण संस्कृति के जे संरक्षक कहल जाय, एक तरह से मिथिलांचल में संस्कृति के केना संरक्षण हेतै से लगमा ब्रह्मचर्य आश्रम एकर मिसाल छियै। और एहिठाम निःशुल्क शिक्षा देल जाइ छै। एखनो लगभग 200 बच्चा एतऽ रहि कऽ निःशुल्क शिक्षा पठन पाठन इत्यादि सारा आवासीय व्यवस्था एतऽ रहनाइ हरेक चीज व्यवस्था एतऽ छै। और एतऽ जे एगो हमरा अहाँके प्राचीन कालमे जे परम्परा रहए से फिलहाल एतऽ एखन चलि रहल यऽ, जेना नित्य संध्या बंधन, नित्य हवन इत्यादि, वेद पाठ नित्य प्रतिदिन एतऽ चलैत अछि। और एतऽ फिलहालमे एखन ई जे नया मंदिर देख रहल छी से पूर्ण जीर्णोद्धार जीर्ण भऽ गेल छलै, तकरा जीर्णोद्धार कयल गेल हँ, नया से मंदिर बनायल गेल हँ। इएह मंदिरमे प्राण प्रतिष्ठा सेहो हैत, जाहिमे राम जानकी मंदिर, राम श्री राम मूर्तिके प्रतिष्ठा हैत, सीताजीके मूर्तिके प्रतिष्ठा हैत और रंगनाथ भगवान जे सर्पशैया पर सुतल छथि विष्णु भगवान, हुनकर मूर्तिके प्रतिष्ठा हेतनि। और एहि आश्रमके जे संस्थापक छलखिन श्री जगदीश नारायण ब्रह्मचारी जी, ओ हुनकर मूर्तिके प्रतिष्ठा हेतनि। ओहिके बाद जे गुरुदेव छलखिन हुनको मूर्तिके प्रतिष्ठा हेतनि। और हमसब जे सम्प्रदायसँ जुड़ल छी हुनकर जे आचार्य रामानुजाचार्य जी छथि हुनकर मूर्तिके प्रतिष्ठा हेतनि। बिल्कुल, तऽ आब हम अहाँ सबके औरो पूरा, अहाँ पूरा वीडियो देखू। हम एते जरूर कहब जे गोटे एखन तक वीडियो देख रहल छी पूरा वीडियो देखू। अहाँ एक बेर देख लियौ, एतऽ पूरा काज जोरो से चलि रहल छै। अच्छा, ई वाला मंडप जे छै से एहि के विषय में सेहो ई मंडप जे अहाँ देख रहल छी ई मंडप अहाँके प्रतिष्ठा जे 26 फरवरी से जे प्रतिष्ठा शुरू हैत ओहि प्रतिष्ठा में बहुत तरह के अधिवास होइ छै। अच्छा। ताहिके लेल ई मंडप बनल छै, ओ प्रतिष्ठा के लेल मंडप बनल। अच्छा, तऽ चलू आब हमसब चलै छी और अहाँके देखाबै छी पूरा लगमा के हम टूर करवा रहल छी। I hope कि अहाँके वीडियो बढ़िया लागि रहल हैत और पूरा अंतिम तक देखब, एते हम जरूर अहाँ सबसँ आग्रह करब। तऽ चलू आब चलै छी। राकेश जी, इहो जगह छै लगमा आश्रम के बाहर के, तऽ एहि के विषय में सेहो अहाँ ई जे देख रहल छी से एतऽ ई गौशाला भऽ गेल। एहिमे मने लगभग 15-20 गो गाय रहै छथि। और ई जे एतऽ साइड में देख रहल छी ई एहि संस्था के जे संस्थापक छलखिन ब्रह्मचारी बाबा, वएह ई पोखरिके निर्माण केने छथि। ई पोखरि देख रहल छी से एखनो तक एहि मिथिलाञ्चलमे एहि पोखरिके अत्यधिक महत्व छै। बहुत एहिमे यज्ञ याग कए कऽ ई पोखरि बनल यऽ। ई पोखरि अहाँ देख रहल छी। आ ई देख सकै छी सामने में गेट भऽ गेल और इएह एंट्री भऽ गेलै लगमा गाम जे अछि ओहि गाम के एक तरह से बुझि सकै छी डीह भऽ गेलै, डीह स्थान। और तमाम सारा पंडित जी के अहाँ देख रहल छी। आब चलू हमसब चलै छी अहाँके यज्ञ मंडप पर और ओतऽ जे छै से अहाँके देखायब। तऽ एखन अहाँ सबके जे हमसब बतेलहुँ हेँ गौशाला के लऽ कऽ आओर पोखरि जे अहाँ देखने छलियै ओ ओहिठाम छल। आओर पाछा में अहाँ देख रहल छियै, पाछा में मेन जे गेट भऽ गेलै एंट्री के। हाँ, एंट्री मेन एतऽ से एतै से प्रवेश हेतै। ई जे मेन एंट्री भेलै यज्ञ स्थल के पहुँचै के लेल, ई एकर मेन एंट्री गेट भेल। अच्छा, मतलब जे केओ गोटा एथिन एहि यज्ञ में, हाँ, मेन एंट्री गेट एतै सब छै। अच्छा, तऽ चलू यज्ञ के बारे में सेहो हमसब चलैत में एक आध मिनट बात कऽ चर्चा। जी, जरूर जरूर जरूर। यज्ञ 1 तारीख से पूर्ण रूप से शुरू छै। छै, 1 से प्रारंभ हैत और 16 मार्च तक ई यज्ञ चलत। ई जे यज्ञ मंडप छै, लक्षचंडी महायज्ञ के लेल ई यज्ञ मंडप बनल यऽ। एहिठाम अहाँके 2100 पंडित भारत के विभिन्न कोना से आबि रहल छथि। ओ हुनका द्वारा दुर्गा सप्तशती के पाठ कयल जेतनि। 1 लाख आवृत्ति के पाठ हेतै दुर्गा सप्तशती के। तद्दशांश ओहिमे हवन हेतै नित्य प्रतिदिन, जे 1 मार्च से प्रारंभ भऽ जायत और 16 मार्च तक चलत। तकरीबन 200-300 मीटर दूरी पर हम सब छी, 300 मीटर से ज्यादा दूरी पर। और अहाँ देख लियो, अहाँके पूरा फ्रेम में लागि रहल है कतेक भयावह, मतलब चूंकि एतेक पैघ ई यज्ञ मंडप अछि। अब हम एकरा अहाँके नजदीक से सेहो देखायब। राकेश जी, एहि यज्ञ मंडप के कार्य क्षमता या फिर एतऽ जे लोक सब एथिन कतेक ऑपेसिटी रहतै, कतेक कैपेसिटी छै एहि एरिया के, कतेक लोक अहाँ सब एस्टिमेट कऽ रहल छियै? हमसब एतऽ जे मानि लिअ यज्ञ स्थल देखै छी, एकर जे परिसर छै तकर हमसब एस्टिमेट केने छी, अनुमानित जे लोकके कऽ रहल छी से लाखों के संख्यामे एतऽ भीड़ आयत। ओकर पूर्ण व्यवस्थित हमसब पूरा प्लान कऽ कऽ एगो डायग्राम बना लेने छी से केना मानि लिअ ओ एथिन, हुनकर आवासीय व्यवस्था की रहतै, हुनकर मानि लिअ रहैके व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, सारा व्यवस्थाके हमसब मने एगो डायग्राम बना कऽ ओहिपर वर्क चलि रहल छै। बिल्कुल, अहाँ देख लियौ, अहू कात देख लियौ, और अहाँके जतेक दूर तक नजरि जा रहल अछि, जतेक दूर तक अहाँ देख पाबी, ई सबटा एखन से लऽ कऽ अगला 20-25 दिन तक इएह यज्ञ मंडप के स्थान अछि। और ई पूर्ण स्थान जतऽ अहाँ देख रहल छी एखन हमरा सबके वीडियो के माध्यमसँ, एहिठाम लाखों लोग के उपस्थिति के हमसब अनुमान कऽ रहल छियै और वएह अनुसार से एतऽ कार्य चलि रहल छै। तऽ चलू हम सब एक बेर अंदर सेहो चलै छी। वीडियो नहीं बनाइए रे, वीडियो मत बनाना। एखन हमरा सबके देख रहल छी हम सब ई मंडप के अंदर में छी, यज्ञ मंडप के अंदर में, यज्ञ स्थल पर। और अहाँ देख लियो आब लगभग में पूर्ण रूप से ई तैयार के कगार पर अछि। की केना राकेश जी एतुका ई जे एखन देख रहल छी से अहाँके एतऽ ई यज्ञ मंडप के हमसब अंदर में छी और एतऽ ई जे हवन कुंड बनि रहल यऽ, ई हवन कुंड 113 गो हवन कुंड बनत। अच्छा, अहिना? एनाही सेम जेना देख रहल छी एनाही कए कऽ ई 113 गो एहि लाइन में पूरा रहत, 113 पूरा टोटल 113 गो कुंड हवन कुंड रहतै अहाँके। आ ई 3 गो खाना जे देखै छी तऽ एतऽ तऽ छै कि जे दुर्गा सप्तशती के जे पाठ हेतै, पाठात्मक यज्ञ और हवन जे हेतै से तद्दशांश जते प्रतिदिन अहाँके मानि लिअ जते पाठ हेतै ओकर तद्दशांश हवन हेतै। हाँ, तऽ एहिमे माने पहिलुक आबर में जे हेतै से की हेतै तऽ पाठ होइत रहतै। इएह में ई तीनू रो में पंडित जी लाइन से पूरा सब सिस्टम से चारू साइड से बैसता, 2100 पंडित जी पंडित सबटा बैसता। ई चारू कात से हाँ, बैसथिन। बैसतनि। केना की रहतै से बहुत आदमी के कंफ्यूजन रहै छै जे की केना ब्लू प्रिंट छै, लोक सब तक नहि ओकर पहुंचल छै, तऽ हाँ, स्टैंड माने मिथिला के माध्यम से पहुंचाबै के एतऽ प्रयास ई छै से करबै। जेना हमसब पहिलुक जे प्रवेश हेतै तऽ ई तीनू खाँचा जे बनल छै, तीनू खाँचा में पंडित जे भारतवर्ष के कोना से आबि रहल छथि हुनकर अहाँके सिस्टमेटिक ढंग से और एगो फिक्स जगह रहतनि से आइ जतऽ बैसलथि काल्हिओ ओ ओतहि बैसता, ओ एकदम पूरा नंबरिंग कयल रहतै, अपन ओहि जगह जगह पर सबगोटा प्रतिदिन बैसता आ ओतऽ ओ पाठ हेतै। तऽ प्रतिदिन जे पाठ भेलै तकर सायंकालिक प्रतिदिन ओहिमे की हेतै ओकर तऽ दशांश हवन हैत। तऽ हवनके लेल एतऽ पंडित जी हरेक कुंड पर 7 गो पंडित बैसता और हवन कुंड हवन करता, ओ प्रतिदिन हवन चलते आ प्रतिदिन पाठ सेहो चलत एतऽ एहिठाम से रहते भोर से लऽ कऽ साँझ साँझ तक। एकर कंटिन्यू छै कि 7 बजे सुबह में सब जते पंडित जी छथि ओहि एहि मंडप में प्रवेश कऽ जेता। 7 से 12 अहाँके दिनका रहते, तकर बाद 2 बजे फेर प्रवेश करता, तऽ 2 बजे से लए कऽ 6:30 बजे तक सायंकालिक तक अहाँके हेतै। तकर बाद मानि लिअ प्रवचन इत्यादि के कार्यक्रम राखल गेल छै। अच्छा, एहिमे रंग पेंट सेहो हेतै की? हाँ, हाँ, एखन ई एहि जे देख रहल छी से एखन एहिमे बुझियौ काज नहि भेल यऽ, 50% काज छै, 50% अच्छा। आओर काजमे बाँकी छै। एकरा पूरा सजायल जेतै। जते अहाँ ई बाँस देखै छियै आओर खुट्टा देखै छियै, सबके सजायल जेतै। ताहि दुआरे किछु 2-4-5 दिनके बाद एकर जे देखैके एगो अलगे रौनक रहतै, अलगे देखैके दिव्यतम लागत अहाँके। बिल्कुल, तऽ मतलब जे आब पूर्ण रूपसँ तैयार होबैसँ पहिने के जे वीडियो छै ओ अहाँ एखन स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ देख रहल छियै। चारू कात सब गोटे लागल छथिन। अच्छा, एहिमे ग्रामीण सब सेहो सहयोग पूर्ण पूर्ण, हँ, ग्रामीण से लऽ कऽ अगल बगल के जते भी गाँव के लोग छथि सब गोटा एहिमे पूर्ण सहयोग कऽ रहल छथि, सब गोटा के द्वारा सहयोग मिल रहल यऽ। चलू आब देख लियौ अहाँ, यह अहाँके यज्ञ मंडप के अंदर के जे तस्वीर अछि, एहि भीतर के तस्वीर हम अहाँके देखा रहल छी। आब चलू, आब हम सब चलै छी बाहर, अहाँके हम देखाबै छी और किछु किछु। तऽ हमसब जे अखन देख अंदर में छलहुँ हैं, अंदर में का वीडियो अहाँके देखेलहुँ हैं और बाहर में अहाँ सेहो देख लियौ। एहिठाम राकेश जी ई वाला हमरा समझ में ई नहि जे आयल। छै जे माने दू एतऽ एगो परिक्रमा मार्ग छी, एगो परिक्रमा मार्ग पुरुष के लेल भऽ गेल, एगो परिक्रमा मार्ग महिला के लेल भऽ गेल। और ई जे मंडप बनल यऽ तकर साइड से 3 फीट अहाँके पूरा चारू साइड अहाँके कलश रहतै। अच्छा, चारू साइड। साइड ओ कलश शोभा यात्रा जे 1 तारीख के हैत तऽ ओ कलश जे एतै भरि कऽ कमला नदी से, से एहि यज्ञ मंडप के चारू साइड कलश के बैसायल जेतनि आ हुनकर नित्य प्रतिदिन हुनकर पूजा हेतनि। आ भव्यात्मक अहाँ आब इमेजिन करियौ कतेक पैघ एतऽ यज्ञ होबऽ जा रहल अछि। मिथिला के ई बुझियौ कि इतिहास एक बेर होबऽ जा रहल अछि, इतिहास रचायल जा रहल अछि। अहाँ देख लियौ, हमसब साइड से घुमि रहल छी और अहाँके देखा रहल छी। और ई एग्जिट गेट छै की? एहिमे जे छै ने से यज्ञ मंडप जे होइ छै ताहिमे 4 गो द्वार रहै छै। ओ भऽ गेलै प्रथम द्वार, पहिलुक प्रथम प्रवेश, तकर बाद फेर एगो ई द्वार, फेर एगो ओ का द्वार, एगो 4 गो द्वार छै। चारू पर की रहै छथिन, द्वारपाल रहलै आ चारू वैदिक रहलै। 4 गो जे वेद यऽ अपन सबके, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, तो चारू द्वार पर ओहि चारू वेद के पारायण हेतै नित्य प्रतिदिन। वाह, बहुत बहुत भव्यात्मक और बहुत ही रोचक जानकारी अहाँके एहिठाम के एखन जे होबऽ जा रहल अछि महायज्ञ श्री लक्ष्य चंडी एवं अति विष्णु महायज्ञ, ओहि यज्ञ के बारे में जानकारी दऽ रहल छी। अच्छा, पाछा में किछु मूर्ति बनि रहल छै, की ओ मूर्ति? ई मूर्ति जे छै से एतऽ मानि लिअ यज्ञ मंडप के जस्ट पीछा में एक लगा कऽ अहाँके मूर्ति सब जते देवी देवता छथि, लमसम सब देवी देवता के जते भऽ सकै छै लमसम देवी देवता के तऽ मूर्ति बनै छनि आ ओहि मूर्ति के नित्य प्रतिदिन पूजा हेतै। अच्छा, ओहि के लऽ कऽ ई तैयार भऽ रहल छै एहिठाम। और देख लियौ, जेना कहलखिन हेँ चारू कात द्वार होइ छै, तऽ एकटा जे छै से ओहो अहाँ सामने देख रहल छियै। अच्छा, एंट्री कोनो भी दने लोक आबि सकै छै? नहि, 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 जे जे पंडित जे एता से ओ मेन एंट्री गेट वएह छियै, ओतै से प्रवेश करता ओ। केओ जे मानि लिअ परिक्रमो जे करथिन से एतौ से नहि, ओतै से घुमि कऽ फेर अहाँके घुमै निकलै कला कोनो बाटे निकलि सकै छथि, कोनो दिक्कत मतलब प्रवेश प्रवेश वएह रहतै, ओतै से सब एंट्री करता, जते पंडित छथि ओ सब पंडित ओतै से एंट्री करता। पंडित के लेल या बाकियो लोक? बाकियो लोक कए प्रवेश करता, प्रवेश कऽ कऽ परिक्रमा मार्ग में। अच्छा, एहि के अंदर अंदर में, अंदर में अंदर में भी केवल पंडित, केवल पंडित एहि के अंदर में माने केवल पंडिते के प्रवेश रहतनि, अन्यथा और किनको प्रवेश अंदर में नहीं छै। और अपन परिक्रमा मार्ग में ओ घुमि फिर सकै छै। बिल्कुल बिल्कुल, तऽ ई प्रवेश द्वार एक तरह से कहि सकै छी। और पाछा किछु मूर्ति तैयार भऽ रहल छै। तऽ चलू आब हमसब चलै छी, आब अहाँके लऽ कऽ चलै छी, एक बेर अहाँके इहो एरिया देखा दी जे कतेक पैघ एरिया छै, कतेक पैघ क्षेत्रफल छै। लाखों लोग एथिन तऽ हुनका कोनो दिक्कत नहि होबऽ वाला छनि। जहिना महाकुंभ में जगह छलैया एतेक पैघ, तहिना हमरा लगैया तेनाही तेनाही तेनाही। हाँ हाँ, एतऽ जे लाखों के संख्या में भीड़ आयत तऽ कोनो भी तरह के लगना ई नहि लागत से बहुत भीड़ भऽ गेलै, से नहि लागत, बहुत एरिया। अच्छा, एहि के साथ एडिशनल में और हमरा किछु मालूम चलल जे एहिठाम झूला तूला के सेहो। हाँ, झूला इत्यादि के लेल ओ कोना राखल गेलै हँ। अच्छा, ओतऽ अच्छा, केओ गोटा दुकान खोलऽ चाहै छथिन तऽ हुनका लेल एहिठाम के की केना छै? एतऽ से दुकान जे छै से मानि केओ दुकान खोलऽ चाहै छथि ओ अपन नाम कते जगह कोन जे दुकान खोलता तऽ हरेक दोकान के लेल अलग अलग एरिया बनायल गेलै हँ। से ओहि एरिया में वएह दोकान रहत। जेना मीना बाजार छै तऽ ओहि एरिया में केवल मीना बाजार, नाश्ता के छै तऽ ओहि एरिया में केवल नाश्ता के दोकान रहतै। तऽ अपन ओ दोकान के कते हुनका किछु शुल्को छै? हाँ, शुल्क किछु राख कमिटी के द्वारा शुल्क राखल गेल छै। से मानि लिअ फीट के हिसाब से एते फीट अहाँ लेब तऽ एते रुपया लागत। तऽ किछु किछु बेसिक मूल्य अहाँके ध्यान? हाँ, निर्धारित शुल्क जे छै से माने फीट के हिसाब से 850 फीट हमसब रखने छी। से मानि लिअ 16 दिन का रहतै आ ओहिमे अहाँ मानि लिअ अपना हिसाबसँ दोकान अहाँके कमिटी जगह देत, ओहि जगह पर अहाँ दोकान करू आ कोनो दिक्कत नहि छै आ कोनो बेसी प्रेशरो नहि रहतै जी। तऽ अहाँ देख लियौ, हम अहाँके चारू साइड लगभगमे सामने जे देख रहल छियै ओ इधर हमसब आयल छलहुँ हेँ। तऽ बिल्कुल अहाँके हम पूरा चारू कात एकदम पूर्ण रूपसँ कवर कऽ कऽ अहाँके देखा रहल छी वीडियोके माध्यमसँ। आब हमसब चलै छी ओहि जगह पर जतऽ पंडित जी रहथिन। तऽ यज्ञ जे लगमा में, हाँ, जतऽ पंडित जी के आवासीय व्यवस्था छनि, भोजनादि के व्यवस्था छनि और सार्वजनिक भंडारा अच्छा छै, ओतऽ हमसब चलू। ओतऽ एक अब हमसब ओतऽ चलै छी और ओहिठाम के अहाँके वीडियो देखायब। आब हमसब ओहन जगह पर एलहुँ हेँ जतऽ भंडारा के व्यवस्था कयल जेतै, खास कऽ कऽ जे 1 मार्च सँ 16 मार्च तक के पूरा विधि रूपेण जे यज्ञ होबऽ जा रहल अछि ताहिके लेल जे भंडारा के हेतै। तऽ विशेष तौर पर कहियौ राकेश जी। एतऽ जे ई देख रहल छी जगह, एतऽ सार्वजनिक भंडारा जे 1 मार्च सँ 16 मार्च पर्यंत चलत, जकर दिनक समय जे छै से 11 बजे सँ लऽ कऽ 2 बजे तक दिनमे सार्वजनिक भंडारा चलतै आ रातिमे 8 बजे सँ 11 बजे तक सार्वजनिक भंडारा एतै रहतै। अच्छा। एतऽ मने स्टॉल टाइपके लागल रहतै। एतऽ अपन जे केओ भक्तगण श्रद्धालु छथि ओ एतऽ मानि लिअ आदमी डिप्यूट सदस्य रहतै, ओतऽ अहाँ भंडारा करू आरामसँ। सौंसे डस्टबिन इत्यादि राखल रहतै, ओतऽ जाकऽ अहाँ डस्टबिन राखि दियौ। बिल्कुल। और अहाँके हम बता दी जे ई जे जगह भऽ गेल अहाँके आश्रम के ठीक पीछा, हाँ, पाछा जे छै से ई अहाँके समीपवर्ती क्षेत्र भऽ गेल, जतऽ अहाँके काफी पैघ जगह छै और चारू साइड जे छै से अहाँके ओपन भऽ जाइ छै जगह। तऽ एहिठाम जे छै से भंडारा के व्यवस्था रहतै, तऽ पंडित के रहे के व्यवस्था आगा आगा, हाँ, पंडित के रहे के चलै छी और चलू अहाँ देखैत व्यवस्था वीडियो चलू। आब हमसब एतऽ जगह पर एलहुँ हेँ जतऽ पंडित जी सब रहथिन, जे देश के अलग अलग कोना से आबि रहल छथि, हुनका सबके रहै के लेल जे व्यवस्था छै ओ एतऽ कयल जा रहल छै। और अहाँके हम बता दी, एक बेर पाछा अहाँ देख रहल हेबै लाल रंग के जे अहाँके मंदिर नजर आबि रहल अछि, ओ मंदिर छै और वएह आश्रम के मंदिर भऽ गेलै। सामने जे अहाँ देख रहल छी ओतऽ भंडारा वाला जगह अहाँ सबके देखेलहुँ हेँ और ओही के ठीक बगल में लगभग 150-200 मीटर के अंदर में अहाँके ई परिधि अछि जतऽ अहाँके पंडित जी सबके रहै के व्यवस्था रहतनि। तऽ राकेश जी, एतऽ की केना व्यवस्था एतऽ रहतै जे पंडित छै जी से मानि लिअ ई जे एरिया देख रहल छी, एहि एरियामे जे भारतवर्षके विभिन्न कोनासँ पंडित आबि रहल छथि, हुनकर रहैके लेल एगो यूपी टेंट जकाँ रोटी टाइपके बनतै, से एगोमे 10 से 12 आदमी रहता, एहन टाइपके 200 अहाँके लगेता। आ एतऽ पंडितके आवासीय व्यवस्था एतै रहतनि ओ, आओर चारू कातसँ हुनकर अथी घेरल रहतनि। एगो एंट्री, दूगो एंट्री गेट रहतै। अच्छा। प्रवेश करू दुनू दिससँ, या तऽ 1000 2000 पंडित रहथिन, एके गेटसँ कनि सम्भव नहि छै, दिक्कत भऽ जेतै, तऽ दूगो एंट्री गेट हमसब बना रहल छी। से ओहि बाते पंडित केवल। आओर ई जे एरिया यऽ एतऽ सामान्य लोकके एनाइ अहाँके प्रवेश वर्जित रहतै। केवल पंडित जे छथि, विद्वान जे आबि रहल छथि भारतवर्षके विभिन्न कोनासँ, हुनका लेल ई सेपरेट व्यवस्था एतऽ छै, आवासीय व्यवस्था। जे जतऽसँ हमसब आगाँसँ एलहुँ, जस्ट सार्वजनिक भण्डाराके बगलेमे हुनकर खाना पीनाके सेहो व्यवस्था अलग छनि, हुनकर अलग रसोइया रहतै। अच्छा, हुनकर रसोई कतऽ रहतनि? ओ जे जतऽ अपना सब एलहुँ हँ, तऽ ई जे जस्ट एतै यऽ ई कलम। अच्छा, अच्छा, एहिके ई बीच बगल, में, बीच दुनू बीच, बीच। हाँ, अच्छा। मने सार्वजनिक भंडारा और आवासीय जे स्थल छै तकर दुनू के बीच में जे छै से पंडित जी के भोजन। अच्छा, ई सबटा चीज के कंट्रोल एकटा बड़ा चैलेंज छै। बहुत बड़का, बहुत बड़का। हमसब तऽ सोचि रहल छी, मोन में कखनो के कल्पना आबैया केहन टाइप के, मानि लिअ ई तऽ हमर सबके जे जीवन में पहिलुके बेर देखै के मिले। हाँ, सुनने रहौं से माने जीवन से पूर्व, जन्म से पूर्वे से घोंघडिया में लक्षचंडी महायज्ञ भेल रहे और ओ चीज देखै के मिल रहल यऽ अपना जीवन में, तऽ ई एगो एक्साइटमेंट छै। से मानि लिअ केना भीड़ एतै, केना कते भीड़ आयत, केना ओकरा फेर पंडित जे 2000 रहथिन हुनकर केना मने समयसँ खाना बनेनाइ, आवासीय व्यवस्था केना, सब सुविधा हुनका केना मिल, सारा चीज देखैके अच्छा, एगो उत्साह। प्रशासन कतेक? प्रशासनके द्वारा सेहो हमरा सबके सहयोग मिल रहल अछि। हमसब जे पत्र हुनका देलियनि ताहिके बाद 2-3 बेर विजिट केला ओ सब। विजिट केलाके बाद जे दिशा निर्देश दैके छनि ओ दिशा निर्देश देला, से एहि साइडमे अहाँ पार्किंग व्यवस्था एतऽ राखू, एहि साइड पार्किंग व्यवस्था एतऽ राखू, कतऽ बाजार लगायल जाय, की केना, सारा ओ दिशा निर्देश देलखिन अपना तरफसँ। हाँ। अच्छा, एहि बीचमे हम से रोकलहुँ हेँ जे चूँकि सहीमे पार्किंगके लऽ कऽ चूँकि बहुत सारा हुनका लेल पार्किंग अंदर में किछु हेतै नहि, या नहि, फेर बाहर में गांव से जे बाहर? मानि लिअ पार्किंग माने जे एता केओ हुनका मानि लिअ यज्ञस्थल जे छै ततऽसँ बेसी दूरी नहि, माने ओतऽसँ लमसम अहाँके 1 किलोमीटर राखि सकै छी। ओतऽ हमसब एगो पार्किंग व्यवस्था रखलियै हँ कमिटीके तोरा तरफसँ, ओ ओतौ CCTV camera इत्यादि लागल रहतै, ओतऽ गाड़ी लगा देथिन आ निश्चिन्त रूपसँ रहता आ ओतऽसँ अहाँके यज्ञ स्थल पर पहुँचता। किया तऽ भऽ सकैए यदि गाड़ी लए कऽ यज्ञ स्थल पर पहुँचबै तऽ गैदरिंग भऽ सकैए। बिल्कुल। तऽ ताहि दुआरे हमसब चाहै छी यज्ञ स्थलसँ एकदम पूरा साइडमे जाहि कातसँ जे एता उएह साइड हुनकर पार्किंग रहतनि। अच्छा, तऽ लगभगमे हमसब सबटा चीज अहाँ सबके देखेलहुँ हेँ और ई कम्प्लीट वीडियो अछि। एहि कम्प्लीट वीडियो के अंतर्गत अहाँके A to Z information relating to जे अखन यज्ञ भऽ रहल अछि महायज्ञ लगमामे श्री लक्षचंडी महायज्ञ एवं अति विष्णु महायज्ञ, ताहिसँ जुड़ल सम्पूर्ण जानकारी अछि जेकि राकेश बाबू हमरा सबके देला है और हिनके जानकारी के मुताबिक आब हमसब किछु और जे चीज बचल अछि जानकारीसँ ओ अहाँके हम बता रहल छी। एहिठाम जे छै जेना अहाँ कहलियै जे 200 हुनकर 200 शौचालय के शौचालय के व्यवस्था। व्यवस्था। अच्छा, और अहाँ किछु बता रहल छलहुँ जे हुनका स्नान के लेल हाँ, अहाँ सब हाँ, झरना मने ई टाइप हाँ, के। ई भऽ गेल 200 एतऽ शौचालय के व्यवस्था। जस्ट एहि बगल में जे छै से स्नान टाइप के झरना टाइप के लागल रहतै अहाँके, एक साइड से पूरा ओतऽ तक, फेर एगो ओहि साइड लागल रहतै। दुनू साइड से अहाँके नहाय वाला एगो बनल रहतै, ओतऽ मानि लिअ पूरा स्नान ध्यान करता, कोनो दिक्कत। अच्छा, पानि के बहाव के लेल फेर पूरा ओकर पाइपिंग सिस्टम छै ओतऽ। ई बगल में नदी गेल छै। अच्छा। तऽ ओहि नदी में नहाय वाला जते छै पानि ओ सबटा ओहिमे चलि जेतै। अच्छा। शौचालय के जे छै से अलग से अहाँके ओतऽ हौज बनलै हँ, ओ हौज में सारा चीज ओतऽ हेतै। अच्छा, बिल्कुल। तऽ आब हमसब अहाँके हमरा लागैए अहाँ सब अगर पूरा वीडियो देख रहल हैब हमर सबके एखन तक में तऽ लगभग सबटा जानकारी हमसब एतऽ अहाँ सबके बीच साझा केलहुँ हेँ और उम्मीद करै छी जे हमर सबके ई वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके ई पूरा जानकारी नीक लागल हैत और अहाँ सब आउ जरूर और खास कऽ कऽ जे मिथिलामे रहनिहार छी हुनका सबके हमसब आमंत्रण दऽ रहल छियनि, आमंत्रित कऽ रहल छियनि जे ओ आबथि और एहि महायज्ञके साक्षात्कार बनथि। तऽ फेर भेंट करब कोनो और वीडियोमे, ताबे तकके लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।